दादा हो ऐ मेला घुमलियै दादा हो ऐ मेला घुमलियै मेला घुमलियै हो मेला घुमलियै मेला घुमलियै हो दूगो केला हम खेलियै दादा हो ऐ मेला घुमलियै दादा हो ऐ मेला घुमलियै चुप, मेला में हम केला खेलियै रे चुप न रे ए, सरबा कहीं के आय जहिया जहिया मेला ठेला या हटिया लगै है तहिया तहिया तू हमरा जे है 150 गला दै छह का आय आ हमरा मजबूर भऽ कऽ खर्चा करे पड़ै छै। सोचै छी कि एगो पोता है का हैं दादा हो बड मेला में मन लगले बड ई तऽ ढोरबा बुढ़बा लगै है आँय बेटा के बियाह केला 8 साल भऽ गेलै अखन तक डीजे के रुपैआ नहि देलक हन आइ काल्हि आइ काल्हि करबा रहल आइ ई धरा गेल आइ ई धरा गेल एकरा छोड़बै नहि छोड़बै नहि बुढ़बा के हँ हँ बुढ़बा हँ हँ बुढ़बा हँ रुका ना हो ओ दादा एगो मलदाबा तुला हाथ पाले हा अरे सरबा उ महाजन है का हमरा महाजन भागे है। भागे दे हमरा हँ बुढ़बा ये ये नहीं आबे हो रे रे तोरा बाप के बियाह में डीजे बजबेने रहियै बुझलही यानी तोरा माय के जे सगाई भेल रहो तोरा बाप से आय तो हम डीजे पर नाच के ने छियै मारबौ सरबा तेहन डंटा हिला कऽ कि जे डाँड़ के हड्डी तोड़ि देबौ बात बनबै छ का वैसा में तू जनमानो लै छलही बुझा आ डीजे पर डांस करबही हम्म? ए तो हमरा बियाह में अकेले डीजे कलिया की चुप न रे चला ए चुप न रे महाजन अबै पीछे की करे रुपया दाना हो बाजा वाला हो ए आबै हो देखी बुढ़वा भागल जाइ है लेकिन आइ हमहूँ छोड़बै नहि जत्ता जेतै तत्ता तक हम पीछा करिते जेबै तू चल चल एते दिन भऽ गेलै बियाह के पैसा दै के नाम रहै पोतो जन्मा लेला रुक एना नहि होतै एकरा घरे पर जाके बेइज्जती करबै तभिए होतै आइ बुढ़वा जेतै कर देखा देखा ओ चोट लगते हो भैया बाप रे बाप कर्जा वाला यो भाई कर्जा वाला यो भाई है की भेल बाबूजी की भेल के भाई ने खोलब के भाई ने खोलब अहाँ आनसी मगही माय के पैर रहू पैर रहू पर से केला कहबै जे कन्या बेमार है का हम बीमार हम नहीं छी बीमार तऽ है बता छी जे कहै छी से बात के कॉल कॉल करू दादा हम छीत लैया बाप रे ए सरबा आ दादा बंदा फोन करे भी मार देला हमर बेटा बाप रे जल्दी जाओ ना नाटक करे के नाटक करे के बीमारी के हाँ ले रे बेटा तोर पकड़ ये ला, ये ओ दादा कहने तो छाल के जाइ छी हम गैल फैल दैला या तऽ ना तऽ कहबै जे हमरा मोन खराब है का बाबूजी नहीं छथुन बौआ चल घर में चल जा, जा। घर में चल घर पर हम ओकरा उठा के बजाय देबै मारबौ तेहन ते में उठा के बजाय का के एते के एते नहीं एते सब था है नया कहे के बीमार छी हम बाप रे बाबूजी की कहे के गेले हमरा कुछ समझ में नहीं आवे है कैला भागैत रहे हरदम से नहीं जान आइ तऽ हम बेइज्जती केने बिना छोड़बै नहि आ सूद ब्याज मिला के सबटा तकर बाद हम रुपैआ लेबै बाजा के एना हम छोड़बै ई भागलक हमरा देख के हँ ढोरबा काका ढोरबा काका ढोरबा काका ई तो बाबूजी के बुला रहल छै हम की करियै हम जेबै तऽ केना होतै हमर तऽ मन खराब है ना अरे गेट खोला ना की करू नहीं करू से नहीं जाए देखै छी जाकऽ हे भगवान हम की कहबै काका के छथिन कहीं ढोरबा काका आयल हन नहीं ओ तऽ अपने नहीं छथिन अंगना में देखू झूठ नहि बाजू अखने तुरंते घरे आयल हन हम ओकरा पीठ पर मारते एलिए हन कर कहाँ एलै हन अकेले हम घर में छी हमर मन खराब यऽ अकेले पड़ल छलियै हन देखियौ अहें एकटा बात बतैयौ अहाँके बियाहके कै साल भऽ गेलै एकटा धियो पुता जनमि गेल आ तब जे पाइ दैके नाम नहि लै है आँय डीजे में ओते रुपया लागल लेने रहिए हम लेबर मिस्त्री लगा के तब बाजा बजेने रहिए जनरेटर अपना घर से रुपया लगा के तेल ओहिमे भरेने रहिए आ तब जाके पाइ दै के नाम नहीं लऽ रहल है ओ तब हमरा की कहै छथिन तऽ हम तऽ अपने बीमार छी बाबूजी तऽ घरे नहि छथिन जब अयतै ने तऽ हम कहि देबै हुनका केना नहीं घरे है, केना नहीं घरे है? अखने तुरंते ले, झूठ नहीं बाजू। आइ हम घर से जेबे नहीं करब, जब तक पाइ नहीं देते तब तक हम एते बैठल रहब, जे होतै से देखल जेतै बाद में। हे भगवान, अब हम की करू? हम तो जेबे नहीं करथिन अंगना से, तो हम केना कथी करिए? बाबूजी तो घर में छे, अब की करू? हमरा कुछ नहीं समझ में आवे। कहलिए जाथिन बाप रे ना। बाप, एते आदमी के देखली लेकिन एकरा नहीं तऽ गरार नहीं देखली। आँय? जाथिन ना, ई बाबूजी अयते तऽ हुनका हम हम कहि देबै। नहीं जायब, नहीं जायब, जब तक पाइ नहीं देते तब तक नहीं जायब, एते बैसल रहबै। आँय? बाप रे बाप, पूरा दुनिया घुमली लेकिन एहन घट्ठर आदमी नहीं देखली। बाप रे। हैं? बाबूजी नहीं छै तऽ कतऽ से अयथिन? ई जाथुन ना घर, अयते तऽ हम बाबूजी के कहि देबै ना। हम नहीं जायब। उ जेतै कहाँ? खाना खाला तऽ एबे करतै ने, हमहूँ एते पर बैठ के खायब आराम से। दादा। हाँ बउआ। कहलिया उ मलदाभा तऽ अपना चौकी पर आबि के बैठ गेल। हाँ रे, वएह बात तऽ हमहूँ देख रहल छियै, लेकिन अंगना से भागि कऽ आ रहलै हन। ऐ ई सरबा बुझाइ है कर्जा के पाइ लेने छोड़त नहि। ई तऽ ओतऽ बैठ गेलखिन, अब हम की करू? बाबूजी अंदर छथिन, अब हम की करू? बाबूजी के जाके कहै छी, ई तऽ बैठ गेलखिन ओतऽ। नहि, कहलियै हन एतऽ की करथिन बैठ कऽ, चल जाथुन अपन घर। हम नहीं जायब, हम घर से खाना मंगवा लै छी, एते बैस के खायब, एते सुतब, हम जाय वाला नहीं छी। ई 8 साल से अहाँ के दरवाजा पर दौड़ दौड़ हमर चप्पल खिया गेल। आँय, आ पाइ दै के नाम नहीं लेते घट्ठर पिट्ठर भऽ गेल हन जे हम जाय वाला नहीं छी। हम हिनका कहै छियै ना कि बाबूजी अयथिन तऽ हम बता देबै की आयल छथिन। तऽ एतै तऽ अहाँ बतायब, तब तक हम एते बैसब। अभी हम घर फोन करै छियै, लऽ के एतै खाना पीना हमर, हम नहीं जायब। अरे बाप, है देख कऽ ने यहाँ के केवाड़ी खोल होइ है। बाप रे बाप। की देखिए की भेलै? अब हल्ला करियौ ने, बुढ़वा घर में घुसियाल है, करियौ ने हल्ला। बाबूजी घरे में छै। ओ बुढ़वा घरे में है। अब तखन से कह रहल छै कि बाबूजी अंगना में है नहीं है, बाहर गेल है। बाप रे बाप, कथी ला कहि देलियै महाजन के? आइ जब घर में छियै। यहाँ तऽ कहलखिन ने कि कहि दियौ। बाप रे बाप, हमरा हुनका की करबा दादा? बाबूजी की करै छथिन? हमरा पकड़ के लऽ के चलि जेतै दादा। हो चल चलिए, तो हमरा लग कब चल जेतै? ढोल नहीं बजा दिया सरबा, नहीं तो यार पकड़ा जा भार। बजा दिए एक बेर। बाबूजी तो हम की कहबै? चुपचाप मुंह बंद कर रहुआ आ चौके बैठो, चौके बैठो, चौकी चौकी पर। अच्छा ठीक है, हम बैठ जाइ छी, हम ओतऽ बैठ जाइ छी। बाप रे बाप, कत्ता तू नुका के जेबह कत्ता? आँय, तू तोरा साइन कोना में घुसा दे छै, इधर आ। या भाई इधर। हाँ बउआ। देख लेलका ई मलदाबा। से तऽ डायरेक्टे देख लेलकै रे। ए निकला ना बाहर, फुसुर फुसुर की बतियाई छा? किनका से बात करै छथिन? मुचा के, मुचा के बिल केने चले हो? आय केने चले मुचा के बिल? बउआ ए बाहर निकला। निकलै छी। वो सब हम जाने छियै तोहर डरामा। मूसा भी घुस गेला, मूसा के खोजे लगला तू चौकी तर में घुस के। बाहर निकला, बाहर निकला तू पहले। ए बाहर निकलो, सब गोटा बाहर निकलो, ए, हटू। बाहर निकलो। अरे बाप रे। बाबूजी निकलथिन ना। कऽ देलियै ना। निकला ना बाहर। भंडा फोड़ कऽ देलियै ना। यहाँ कहलखिन तऽ हम कथी भंडा फोड़ केलियै हँ? तोरा मन में की है, की है? पाई तू हमर बचा ले भा। बउआ, ई बात हम कहियो कहलियो हन जे तोर पाई हम बचा लेबौ? तऽ फेर तोरा रोड पर से तोरा गद्दा करे छै, हो काका हो बुढ़वा, रुका हो रुका, हमर पाई दऽ दऽ, तऽ तू भागला जान लऽ के। हैं? नहीं नहीं, बात पर ध्यान हम नहीं देने होबो। हम तऽ ये पोता के खेलबै छलियै कन्हा पर चढ़ा कऽ। देख, बाबूजी, एक बात सुनथिन बता, हम जे हल्ला केलिए तऽ तू सुनलिही कि नहीं सुनलिही? हाँ सुनने चले दादा के कहलिए। सकलिए सरवा कही के तो सुनने छलही, किया मारै सुनने छलही? बच्चा किया? आँय? नहीं नहीं। किया मारै छथिन? ई तऽ बच्चा छै। चचिया देबौ सीधे। हमर बात सुनथिन तऽ, सुनथिन तऽ। की कहै छी, की कहै हम बीमार रही कि ठीक भऽ जियै? छी? बाप, ई तऽ आँख बाँस के विस्फोट कऽ रहल हन। हाय हाय, ओकरा केना जबरदस्ती चक्की धराबै छै, हट। आँय बउआ। ओ दादा, हमरा माय के की भऽ गेलै? रे देखै छी मोन खराब भऽ गेलै। हँ, सीरियस हालत हो, सीरियस हालत। बाप रे बाप। हाय, की होतै, की डरामा नहि सब नहि कर, इधर आबा। जा। नाटक डरामा नहि कर। हे, चल उठ। सरकार। उठू, अखने ठीक चले तो ते सुते, उठू उठू। हमरा माय के मन गला रे देख नहि रहल छी तबियत खराब है से। बाप रे बाप, की करू की नहि से नहि जाय आँय, हमर बेटो परदेश में है का अब कतऽ से एकरा दवाई बीरो लेबै खरीद कऽ से नहि जाय ए हम सब से नहि बुझै छी तऽ सुन तऽ सुन कहिया तू देबा पाइ बियाह के 8 साल भऽ गेला तोरा पोतो एते बड़का भऽ गेला आब तू कहिया देबा पोता के बियाह होते तब बौआ केहन आदमी छी अहाँ केहन आदमी छी आइयो गरीब आदमी के अहाँ दुख नहि बुझै छियै देखै छियै परसेंट पड़ल है का आइ आइ हम पाइ मंगै छी तगादा करै छी का तऽ हम कोनो ई कोन कर्जा बात मांगै भेल? छी मंगनी मांगै छी बाजा के पाइ मांगै छी ने रे बुझलियै अहाँके बाजा के पाइ रखने छी लेकिन आइ नहि काल्हि अहाँके दऽ देब देखलियै ने एकाएक सीरियस भऽ गेलै हमर पुतहु आइ आब एकरा हमरा डॉक्टर लऽ जाय पड़तै इहोमे बुझियौ 10-15 हजार रुपया खर्चा हमरा भऽ जायत। से सब हम कुछो नहि जानै छी, हमरा पाइ दिया, पाइ दिया, जतऽ से होय ततऽ से, नहि तऽ सामान सब हम घीच के लऽ जायब। सब बहुत दिन हम बर्दाश्त कऽ लेली। देखू, अहाँके जे है 2-4 महीना के आरो टाइम दियौ, हम छड़ा के फोन करै छियै। आब कते दिन के टाइम दी? आँय, आब धिया पुता एते टा भऽ गेल, पोता एते टा भऽ गेल, जवान भऽ गेल छोड़ा, देखो एते टा भऽ गेल, आब कहिया देबै? आँय, आब कहिया देबै? अरे हमरा पोता के देख तोरा झाँक पड़ै हौ? आँय, झाँक पड़ै हौ रे? जे कोइ अबै हमरा पोते पर नजर गोरा के देखैया का नजर गड़ा का। आँय रे, हमरा पोता के धुआ नहि सोहाय हौ तोरा, धुआ नहि सोहाय हौ रे? देखा, ई कोन तू बात बाजे लगला है? पोता जन्मा लेलियै रे, कते कबला केलियै एकरा, गंगा नहि गेलियै कि कमला नहि गेलियै कि जीवछ नहि गेलियै? आँय, कोन नदी नहि गेलियै एकरा हम कबला करै लए? आ तब जाकऽ हमरा जे ई पोता जन्म लेलक हन आ से नहि नहि गुजर लगे। पाइ है अपना जगह पर, लेकिन हमरा पोता के नजर नहि लगा सकै छै का। अच्छा, तब रंग चेंज कर छै, गिरगिट के तरह रंग बदली छै? आँय, कहबा नहि हो, पोता ओते बड़का भऽ गेला 8 साल के। रे तऽ भऽ गेलै तऽ कथी? तऽ कहिया पाइ देब आब एकर शादी तू बियाह चाहै करब छ कि घर में धिया पुता नहि अबै? आँय? पाइ पचा लेता तोहार, हमरा अपने माय के मोन खिलाबे का। हर बात में पोता भऽ गेला, पोता भऽ गेला। आँय, सब आदमी चाहे कि जे धिया पुता के शादी करे है, ओकर माय बाप तऽ चढ़ दही पोता पोती घर में अबै के चाही। आँय, आ से एले तोरा जे मन में तकलीफ भऽ गेलौ, नहि अबै के चाही। हमरा के ला तकलीफ हो? हमरा पाइ दऽ दऽ। तू एगो जन्माबा चाहे चारि गो पोता जन्मा, हमरा कोई टेंशन नहीं, हमरा पाइ दऽ। पाइ कहलियौ कि 2-4 महीना के बाद जे हम दऽ देबौ। हम बेटा के फोन करै छियै, ओतऽ से मनी ऑर्डर करतै जे तोरा हम देबौ। आखिरी वार्निंग दऽ रहल छियै, अगर तू हमर पैसा नहीं पहुँचेला तऽ पूरा 10 रुपए सैकड़ा जोड़ के पूरा लेबा रुपया जे सोचला, नहीं तऽ घर के सामान सब ईटा घीच के लऽ जेबा। हाँ। से जो बुझला। जो ईंटा घीच के लऽ जाइ है, ईंटा घीच के कहलकै कि तू से हाँपै। साबा रे रे, मैं तोर मरलौ हन से? आँय, उ तऽ बेचारी नाटक करै है का। कनिया एकदम गजब के यहाँ एक्टिंग के लिए, गजब के एक्टिंग। खाक एक्टिंग के लिए, हम खाक एक्टिंग के लिए। ई कोन किरदानी हिनकर है, कोन किरदानी? जे कोई अब हमरा खाने मार दे हा त खाने बीमार बना दे, खाने कथि करे छथिन। ई कोन बात भेलै? हैं? अरे यहाँ के कहिया कहिया हमर बियाह भेलै आ तहिया से बजे वाला के पानी देने छथिन? हैं? अरे यहाँ के स्या के जे बियाह केलिए ना अहाँ के संगे, वएह में डीजे बजेने रहिए। त हिनका तो औकात नहीं छलै कि डीजे वाला के पैसा दऽ देथिन। अब केना लगले बियाह केलिए, लगले हमरा जे हाइड्रोसिन के इलाज भऽ गेलै, लगले फेर बाबा अब के चले ले। फेर कोई आदमी आबि के वो बुझाया महाजने होते, वो महाजने होते। कन्या, फेर नाटक करू, फेर नाटक करू। हम नहीं जेबै, हम नहीं मरबै बार बार। अब तू, अब तू। हाँ हाँ हाँ, या सुतो सुतो। किया यौ? सुतो। गेला। किया? ओते ओते बैठल तू, ओते बैठल। बाप रे, अब की करू हम? केना सम्हालू? अरे कोची अंगना में के ओ के भौजी? छियै? हाँ ये बौआ। कक्का नहीं है? की कहै छी काका के बारे में? की कहै छी? पुछबो नहीं करू। बुची। के छियै? ओ भौजी यहाँ। ढोरबा काका कहाँ गेलखिन? बाबूजी के बारे में तो पूछबे नहीं करू बौआ ये। की भेल? बाबूजी के तो देखियो ने कनी की हाल भेल छै। देखियो कनी हमर बाबूजी के, हिनकर हिनकर ना हार्ड उलट गेल है, हार्ड। बाबूजी मुंह नहीं खोलथिन, मुंह नहीं खोलथिन। अगर मुंह खोलथिन, हिनकर हार्ड उलटल छै, अगर मुंह खोलथिन तऽ धक से बाहर निकल जेतै। नहीं खोलथिन, बंद रखथिन। की भेलै हन? देखियो ने कनी अपना सँ। दादा। हमर ससुर के हाथ उलट गेल है, अगर कनको आ करते कि भक से बाहर निकल जेते। हम परान हम उ सब नहीं जानी, हाथ उल्टे चाहे कछ भी होए चाहे टुनकी धरे, हमर खाली रुपैया से मतलब है। कहियो रुपैया हमर गिन के दऽ देले। भगवान, ये बौआ। अहाँके शादी के क्या साल भेल? क्या साल भेल? 8-9 साल। हाँ, ताले एगो बेटो भऽ गेल अहाँके, भेल ना? साला हमर पैसा अभी तक ई बुढ़वा दही के नहीं देलक हन। 10 गो डब्बा बियाह में मंगबेलक छल बेटा के, अभी तक नहीं देलक हन। जोड़ ये लियो बौआ, ये- 1000 रुपये एगो डिब्बा जोड़ियो। ये बौआ ओते निर्दयी नहीं बनू ना, हमरा घर में सामान मरैया और अहाँ के पैसा के पड़ल या, आय पैसा के अहाँ के पड़ल या। ये मरे चाहे जरे। हमर ससुर जी बचते त अगर यो जाके अहाँ के पैसा दऽ एथिन, लेकिन अगर इनका कुछ भऽ जेते तो हम सब त बपटू बर भऽ जायब। आयो, अहाँ के पैसा की हम सब बचा लेब? नहीं बचाब, दऽ देब। बुझली? हमर ससुर जी के 10 साल कम मन भए खराब छै। 9 साल भेला ना शादी के, ई कम भेलै? आँय, 10,000 रुपया देल पार नहीं लगते एकरा? आँय आँय, ई जे ई पोता जे एकर से बने रहे अंडा के तरह, पोषण पालन के दादा के देखबाक चाही तऽ पोते देख रहल है। है है, ई कोन बात बजै छै? ई कोन बात तू बजै छै का? रुक भाई। देख हे, पोता के नाम तो बड़ा मुंह से लेबै नहीं खान। आय हे, हमर पोता तो सोहाय ना रे। आय रुक भाई। सोहाय ना पोता तोरा। झड़क मार देलका पोता के नाम ले लिया तऽ। जे अबै है से हमरा पोते पर निशान लगेने रहै है। दादा, तोला हाँ। मन खराब चला ना? बाबूजी, इनका मन खराब छै। ए, चुप, सुतोथ ना, चुप। सुतोथ ना। मन खराब की रहत रे? मन खराब की रहत? ई बात तू क्या बदला रे? आये? ई बात तू क्या बदला? अहाँ कहलिए बोलते तऽ हार्ड उल्टा भऽ जेतै, जे बाजि रहल है। ये बुआ है। रे हाथ उठा। पैसा देबा कि नहि देबा? ये बुआ है, बाई पर बजै छथिन हमर ससुर जी, बाई पर बजै छथिन। बाबूजी, बाबूजी, आराम करथिन, हिनका कुछ भऽ जेतै, आराम करथिन। देखलिए कहिया ने के केहन टाइम बात लेला बदलै छल? से। कहिया तू टाइम लेलो छल? मंगलवार के लेलो छल ना टाइम हो? हाँ, मंगलवार के टाइम लेलिए या ठंगलवार के? आय, सब पोते पर निशाना बैठे ने है रे। पाई ले तो पाई देबौ दे। तू पैसा देबा कि हाँ नहीं बेटा देबा? परदेश खोतै है। पैसा देबा कि नहीं देबा, बताबा ना हो। देबौ रे। कहिया देबा? 2 महीना के ए, आरो टाइम दे। चल। बाबा, हाँ, चल। दादा, दादा, हमर बेटा के छोड़ो। हमरा नहीं जाए। हमर बेटा के छोड़ो। नहीं, हम नहीं बोले। ए, चल। हमर बेटा के छोड़ो ना। माय गए बाबूजी, आय, हमर बेटा के छोड़ो। कथी होल? कथी होल? ए, चल। छोड़ो हमर बेटा के। दादा। ये कथी रे? कथी कथी? कथी हो तू? बापा की हाउ आय। बापा उठी हो क्या गो मंगल बीत गेला तोरा लग? तू 4000 रुपया में घर घर लिखावे ला एखन हन, घर घर लिखावे ला। 10,000, 1000 रुपये जोड़ा 10 गो डब्बा के। रे कुछ है 10,000 5,000, 10,000 5,000 ना हो रे। हाँ तो कहिया देबा? कहिया देबा हो? देबौ। देबो। पैसा करे। पैसा जाओ, करैया जाओ ना। भाई है अपना जगह पर या का ठीक है, वाला जाइ पर। छियै। एक हफ्ता बाद एबा हम लै खातिर पैसा, ध्यान रखिया। एकरा सबके चलते जे एखन तक हमर पुतहु के दोसरा धिया पुता नहि भेल हन, आ एके गो भऽ के जे है भगवान जे अथी कऽ लेला। बाबूजी, की बात ठीक छै? आँय, कहिया हमर बियाह भेलै आ तहिये के पैसा जे रखने छथिन सबके, टेंट वाला के तऽ डीजे वाला के तऽ दही वाला के मिठाई वाला के, सब दिन बात कहै अबै छै तऽ नीक लगै छै हिनका? अच्छा, ई बात को आ दादा, सही बात को आ। सब दिन जे घर पर आके बेइज्जती करे है सब कोई तऽ नीक लगै छै हिनका? दऽ देथिन तऽ अरे नहि आइ होतै? हमरा उठा के लऽ जाइ छलै, कहि लगल जे हमरा माय के लऽ जेतै, पलचू जे तोरा कोई बनि के मालता तऽ ई नीक बात है? बौआ, ई सब बात नहीं बात, ई सब बात नहीं बात, हमरा नहीं ठीक लगैया, नहीं ठीक लगैया। तऽ किया नहि सबके पैसा दऽ दै छथिन? कते बेर कोशिश केलिए कनिया, लेकिन पैसा जे है बचि नहीं पबै है, अबै है खर्चा भऽ जाइ है, अबै है खर्चा भऽ जाइ। भले अब घर में कुछ अबे नहीं अबे, लेकिन सबके पैसा एक एक महाजन दऽ पर देथिन। ध्यान नहीं दै छियै। अब ध्यान देथिन। लेकिन कनिया जे है एहि बेर हम जे है जखने बेटा हमर भेजतै पैसा कि पहिले हम महाजन के पाइ दऽ देब। हाँ। पहिले महाजन के पाइ हम दऽ देब। खाय पकाय में उला दै छै आग पैसा के। देखलियै श्रोता बंधु, आखिर कते दिन तक हम जे है चोरा नुका कऽ रहबै? आँय, कते दिन जे है महाजन से नुका कऽ चलबै? आइ ने काल्हि तऽ पैसा ओकरा दिही पड़तै, लेकिन बीच बीचमे जाकऽ बेइज्जती कऽ जाइ जे ठीक बात है? आँय, ई बात कखनो ठीक नहि है, बुझली? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जितने चादर रहै ओतने प्यार पसारैके चाही। ज्यादा जे फलहारी कऽ लेबै तऽ ओहो बात ठीक नहि होइ है का, बुझलहुँ? ताहि दुआरे जितने क्षमता रहए उएह हिसाबसँ चलल करू आ ज्यादा कर्जा बियामके जे फेरीमे नहि पड़ल करू, नहि तऽ जहिना हम बेस्ती भेलहुँ हन तहिना अपनो सब बेस्ती भऽ जायत।